टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मुख्यमंत्री सिंह द्वारा सरोवर सबके स्थलगत निरीक्षण कयल गेल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम के ऐतिहासिक तथा धार्मिक महत्व के तेलाह पोखर में फाउंटेन अर्थात पानी फोहरा संगे डिजिटल लाइटिंग आ पोखर डिल में व्यवस्थित विश्राम स्थल निर्माण कर तैयारी भऽ रहल अछि। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह शनि दिन भिनसरे तेलहा लगायत जानकी मंदिर आसपास के सरोवर अवलोकन के बाद जनकपुर धाम में आब आंतरिक तरह बाह्य पर्यटक के आध्यात्मिक आनंद एवं मनोरंजन अनुभूति के लेल पोखर में पानी फोहरा संगे विभिन्न धार्मिक घटना में आधारित संदेश प्रवाहित होव डिजिटल लाइटिंग कर प्रदेश सरकार पूर्वाधार तैयार कर सहयोग करत जानकारी देलनि। जानकी मंदिर के उत्तर दिश में रहल अतिक्रमित तेलहा पोखर के किछु समय पहिने ही उद्धार करत पोखर के चारो डिल में पक्की घाट लगायत के संरचना निर्माण कयल गेल छल। मुख्यमंत्री सिंह तेलहा धार्मिक आख्यान में आधारित पोखर के सौंदर्यकरण करबाक लेल स्थानीय तहसंग समन्वय करब समेत जानकारी करौलनि। अहिना मुख्यमंत्री सिंह वएह सब पहिने ही आइ भिनसर अरगजा पोखर के समेत अवलोकन करैत पोखर के दक्षिण दिशा में वृक्षारोपण कर धनुषा के डिविजनल वन अधिकृत बेचन चौधरी के निर्देशन देने छथि। अहिना अरगजा पोखर आसपास अतिक्रमित बाट सबके खाली कराबऽ विषय में समेत ओ चाँखि रखलनि। मुख्यमंत्री सिंह संगे जानकी मंदिर के छोटे महंत राम रोशन दास वैष्णव 50 वर्ष अधिक समय से पोखर आसपास रहल ई दोकान सबके वैकल्पिक व्यवस्था बिना खाली करनाइ कठिन हैत हुनका जानकारी करौने छलथि। महोत्तरी के जलेश्वर मंदिर से फिरौती मांग केने दू गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। जलेश्वर नगरपालिका 5 के गफूर राइन के पैसा मांग केने आ पैसा नहीं देल गेला से धमकीपूर्ण भाषा प्रयोग केले आरोप में दू गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी निरीक्षक धर्मराज मुडभरी जानकारी देलनि। रामगोपालपुर 5 घर रहल जलेश्वर डेरा लऽ कऽ रहैत आयल 24 वर्षक सुनील कुमार राउत आ 19 वर्षक करण मंडल के नियंत्रण में लेल गेल प्रहरी निरीक्षक मुडभरी जानकारी देलथि। पकड़ायल दुनू गोटे किछु दिन पहिने सब बाट के आगा में चिट्ठी दऽ कऽ 92,000 रुपैआ मांग केने आ पैसा नहि देलनि तऽ धमकीपूर्ण भाषा प्रयोग कयल गेल सूचना प्राप्त भेलाक बाद जलेश्वर मंदिर से हिनका सबके प्रहरी नियंत्रण में लेने अछि। सोलुखुम्ब के खुम्बू पासाङ लामू गाउँपालिका 5 थामे में हिमताल फुटि कऽ बाढ़ि आयल पुष्टि भेल अछि। राष्ट्रिय विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन प्राधिकरण खुम्बू पासाङ लामू गाउँपालिका लगायत सरोकारवाला निकाय के टोली शनिदिन हेलीकॉप्टर मार्फत निरीक्षण केने बाद पोखरि फुटि कऽ बाढ़ि आयल पुष्टि कयल गेल अछि। साथे एहि क्षेत्र में थप जोखिम के संभावना संगे खुम्बू पासाङ लामू गाउँपालिका जानकारी देने अछि। शुक्रदिन अचानक आयल बाढ़ि के कारण खुम्बू पासाङ लामू गाउँपालिका 5 थामे के 20टा घर तथा होटल लॉज, एकटा स्वास्थ्य चौकी आ विद्यालय एहिमे दहायल अछि। नेपाली सेना आ प्रहरी थामे सँ 93 गोटे के उद्धार केने बाढ़ि के बाद खुम्बू आ सोलुका नदी आसपास के क्षेत्र में कटान समेत भेल अछि। संगे खुम्बू पासाङ लामू 3 फाङदिङ सँ नाम्चे जामे क्षेत्र में करीब 200 मीटर पदमार्ग कटान समेत भेल अछि। नेकपा माओवादी केन्द्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड भ्रष्टाचारी के बचाव लेल नयाँ सत्ता समीकरण बनल जिक्र केने छनि। पोस्ट बहादुर बोगटी स्मृति प्रतिष्ठान के 9वीं वार्षिक साधारण सभा के शनिदिन काठमाडौँ में संबोधन करते प्रचण्ड भ्रष्टाचार नियंत्रण के साथे सुशासन सामाजिक न्याय के पक्ष में अपन नेतृत्व के सरकार अधिक काज केने कहैत अखन भ्रष्टाचारी के बचाव लेल नयाँ सत्ता समीकरण बनल ओ जिक्र केलनि। अखन के सत्ता समीकरण के उद्देश्य जनता नीक जेका बुझि चुकल ओ जानकारी सेहो करौने छथि। प्याजसँग सम्बन्धित कुरा होस् या नागरिकतासँग सम्बन्धित कुरा होस् या सामाजिक सुरक्षा कोषमा देशभित्र र देश बाहिर रहेका श्रमिकहरूलाई आबद्ध गर्ने कुरा होस्, जसमा लाखौँ चाहिँ आबद्ध भइ पनि सकेका छन् हामी हुँदाहुँदै, यो सबै पक्षमा हामीले राम्रो गऱ्यौँ। सबभन्दा बढी त हामीले भ्रष्टाचारका विरुद्ध सुशासनका पक्षमा नेपालको इतिहासमा नै अभूतपूर्व भन्न सकिन्छ र अविस्मरणीय पनि छ। हामीले त्यसलाई अगाडि बढाउने जमर्को गऱ्यौँ। मुख्यतः सुशासनको पक्षमा तपाईँ हामी सबैलाई थाहा भएकै छ। हामीले त्यसो गरे बापत सङ्ख्या भएका भनिएका सङ्ख्या त भएकाहरूले बडो अपारदर्शी तरिकाले, बडो षड्यन्त्रमूलक तरिकाले सरकार हटाउने मध्यरातमा आफ्नै पङ्क्तिलाई पनि जानकारी नदिइकन चाहिँ जमर्को गरियो। तपाईँहरूलाई थाहा छ, मैले अन्तिम पटक विश्वासको मत लिँदै गर्दा प्रतिनिधि सभामा त्यो सबै कुराको प्रतिवाद पनि व्याख्या पनि किन यस्तो भयो र हामी अब के गर्छौँ भन्ने कुराको पनि दिशानिर्देश त्यहाँ गरिएको छ। हामी अहिले एउटा परिस्थिति, हामी सरकारबाट बाहिरिँदै गर्दा पनि विजेताको रूपमा, राजनैतिक विजेताको रूपमा हामी निक्लेका छौँ बेदाग। यस्तो बेला हाम्रो लागि चुनौती र अवसर दुईटै एकैसाथ आयो। राजनैतिक रूपले भन्ने हो भने यो हामी जनतामा फेरि जाने, हाम्रो वर्ग, हाम्रो समुदाय सबैसँग फेरि एकचोटि राम्रोसँग जोडिने अवसर भएको छ हामीलाई। भ्रष्टाचारीलाई बचाउनको लागि हुनुभयो हो तपाईँहरू, त्यो धेरै बहानाबाजी गर्न जरुरी नै छैन। प्रचण्ड पार्टी एकताबद्ध भक अगाडि बढत जिक्र करैत आब जनता के घर घर में जाकर माओवादी जनता संग जुड़त उल्लेख केने छलथि। ऊर्जा जल स्रोत तथा सिंचाई मंत्री दीपक खड्का विद्युत उत्पादन में राज्य लेने लक्ष्य पूरा कर गंभीर होव निर्देशन देने छैन। शनिदिन काठमाडौँ में नेपाल विद्युत प्राधिकरण के वार्षिक उत्सव समारोह के संबोधन करते मंत्री खड्का 10 वर्ष में 28,000 मेगावाट विद्युत उत्पादन कर सरकार के लक्ष्य पूरा करबाक लेल गंभीर होब कर्मचारी के ओ निर्देशन देलनि। अखन के सरकार स्थायी आ दिगो सरकार भेलासँ प्राधिकरण के संपूर्ण समस्या सबके दीर्घकालीन रूप में समाधान करब ओ जानकारी देलनि। संगे जलविद्युत आयोजना निर्माण के अरबों के लगानी रहल कहैत समय में सम्पन्न कर लेल जटिलता हटाब धारणा रखने छलनि। उद्योग के लाइन कटला से व्यवसायी सबके साथे राज्य के समेत घाटा भेला से कानून में जाकर विद्युत बक्यौता असूल कर जिक्र खेलेन। ओ विद्युत के बक्यौता उठाव पर में सरकार स्पष्ट समेत रहल धारणा रखलेन। त्यसका लागि अवरात्र पटेर काम गर्नु पनि आज आवश्यक छ। कोही आएर मिल्दैन। तपाईँ हामी 22 फर्काउँ होला, तर हामी डुबाउनु नागरिक उच्च शिर राखेर हाम्रो लक्ष्य प्राप्ति गरिरहेको काम गर्नु परेको छ। अवश्य लिनिरहेको छ। लामो समय हामीहरूले राजनीति अस्थिरता र चपेटाहरूमा मुलुकलाई, हामीहरूलाई, जनतालाई खेप्यौँ, भोग्यौँ, पुर्यायो, जीवन दिनुपर्छ। अब त्यहाँबाट मुक्त भएर आफ्नो उच्च चाहिँ दुईवटा ठुला दलहरू मिलेर सरकार गरिरहेको छ। हँसी बजारमा राति बाबुज्यूले त्यसै भन्नुभएको अरे, उमेरका हिसाबले नभन्दा जेठो हुन्छ, अनुभव पनि अझ बढिरहेछ। त्यस हिसाबले पनि धेरै कुरा राख्नु भएन। मैले अब फेरि एउटा गर्न चाहन्छु भने यो स्थायी सरकार हो र पूर्ण रूपले र तपाईँहरूले त्यो मनोभावका साथ काम गर्नु। यो स्थायी सरकारले जनता र देखिएको निराशापनलाई निराकरण गर्नु पनि आवश्यकता छ। त्यो आवश्यकता परिपूर्ति गर्ने दुईवटा तपाईँ कार्य गर्नु हामी त्यो बाहर अब हामीहरूलाई छुट्छ उत्पादन गर्ने, उपभोग गर्ने, वितरण गर्ने, हामीले अन्तर्राष्ट्रिय हिसाबले बिक्री गर्ने, हाम्रो आवश्यकताहरू परिपूर्ति गर्ने। ऐना विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङ सरकार के लक्ष्य अनुसार के विद्युत उत्पादन के लेल आयोजना निर्माण के काज तीव्रता पेने जानकारी करौलनि। ओ अंतर्देशीय विद्युत लाइन निर्माण कर उपत्यका में स्मार्ट मीटर जडान उच्च प्राथमिकता में राखल गेल धारणा सेहो रखलनि। 2082 भीतर देश के संपूर्ण नागरिक के घर में विद्युत पहुँचाबऽ लक्ष्य लेने ओ जिक्र केने छथि। सकिने तेस्रो बहुउद्देश्यीय जलाशय जलविद्युत आयोजनाको विस्तृत अध्ययन प्रक्रिया सुरु गरिएको छ। सरकारी लगानी 1200 बुढीगण्डकी जलाशय जलविद्युत आयोजना लगायत माथिदेखि आयोजना आगामी 10-15 वर्षभित्र सम्पन्न गर्न सकेन। समृद्ध नेपाल, सुखी नेपालीको सपना साकार हुनेछ। वर्षयाममा बढी विद्युत उत्पादन पनि धेरै अरूले जलविद्युत आयोजनाहरूको डिजाइन गर्न सक्ने प्रावधानका लागि नयाँ विद्युत खरिद सम्झौता गर्ने नीति लागू गरिनेछ। उच्च क्षमताका निपक्षीय प्रसारणमा ओ देश में पूर्ण रूप में लोड सेडिंग के अंत्य भेल कहैत वर्षया में देश भीतर खपत क दैनिक 700 मेगावाट से बेसी निर्यात कर अवस्था में प्राधिकरण पहुँचल जानकारी करौने छलनि। उद्योग मंत्री दामोदर भण्डारी सरकार के पूर्ण स्वामित्व में रहल हेटौरा सीमेंट उद्योग के दीर्घकालीन रूप में संचालन कर संघीय सरकार गृह कार्य कर रहल जानकारी देलनि। हेटौरा सीमेंट उद्योग के आय निरीक्षण करत मंत्री भण्डारी सीमेंट उद्योग के समस्या के संबंध में संघीय सरकार के अवगत रहल जानकारी देलनि। उद्योग के वर्तमान अवस्था संबंध में जानकारी लैत ओ संघीय सरकार चरणबद्ध रूप में गृह कार्य कर रहल उल्लेख केलनि। त समिति के अध्यक्ष नरेंद्र भण्डारी उद्योग के पुरान प्राविधिक मशीन हटाकर नया प्राविधिक मशीन जडान करैत अपन उत्पादन के उपभोक्ता में ल जाय जिक्र केलनि। अध्यक्ष भण्डारी हेटौरा सीमेंट उद्योग के उत्पादन के साख उपभोक्ता आगा कायमी रहला से उद्योग के कोनो हालत में निरंतरता संचालन में आन सरकार के सहयोग के अपेक्षा रहल जिक्र केलनि। उद्योग के महाप्रबंधक अहिना बसंत राज पांडे हेटौरा सीमेंट उद्योग चरम आर्थिक संकट के कारण बेर बेर बंद होबय पड़ल कहैत उत्पादन के थप वृद्धि कर पुरान प्राविधिक मशीन के हटा कऽ नया मशीन आन संगे नया प्रविधि मशीन जड़ान कर सरकार के सहयोग कर पड़त मंत्री भण्डारी समक्ष मांग केलनि। मंत्री भण्डारी आए हेटौरा औद्योगिक क्षेत्र में रहल हेटौरा कपड़ा उद्योग के सेहो वर्तमान अवस्था के संबंध में निरीक्षण केने छलनि। कपड़ा उद्योग संचालन के मोडालिटी संबंध में सरकार गृह कार्य कर रहल जानकारी दैत मंत्री भण्डारी कपड़ा उद्योग संचालन में आयत त 1000 युवा ऐसा रोजगार समेत पैत उल्लेख केलनि। सूचना तथा संचार प्रविधि मंत्री पृथ्वी शोभा गुरुङ सरकार से बाहर भेलाक बाद माओवादी प्रतिगमन में हल्ला चलेने जिक्र केने छथि। तमु संचारकर्मी संघ नेपाल शनिदिन काठमाडौँ में आयोजना केने कार्यक्रम में गुरुङ कांग्रेस एमाले मिल्ला से प्रतिगमन हैत कहैत हल्ला चलाक माओवादी सरकार से हट पड़ल पीड़ा व्यक्त कर रहल जिक्र केलनि। बेर बेर सरकार परिवर्तन के प्रयोग भेलाक बाद देश में स्थिरता कायम कर बड़का दुटा दल मिलकर सरकार बनेने जिक्र केलनि। ओ देश के परिवर्तन में सब दल के भूमिका महत्वपूर्ण रहल कहैत उपलब्धि छीन के काज किनको से स्वीकार्य नहीं हैत स्पष्ट केलथि। आवश्यकता अनुसार संविधान संशोधन कर पड़ल त सबके सहमति के साथ आगा बढ़ब ओ जानकारी देने छथि। कानुन हुन्छ, कानुनको तल त्यो कानुनले व्याख्या गर्ने कानुन त तोकिएको चाहिँ हुन्छ भने के के तोक्ने भनेर नियमावलीमा तोक्नु पऱ्यो होइन। अनि त्यो नियमावलीले चाहिँ कानुनको चाहिँ कानुनको थप व्याख्या गर्छ, त्यसबाट अरू विनियमन हुन्छ। विनियम भनेको कर्मचारीको सिलसिला हुने, आर्थिक व्यवस्था कसरी गर्ने भने त्यो संस्थाको विनियमहरू होला। यो चरणमा चाहिँ हाम्रो कति ध्यान छ, एक पैसा पनि ध्यान छैन, ध्यानै छैन। अनि हाम्रो मान्छेहरू चुनेर जान्छन् ल, त्यो चुनेर जाँदाखेरि हाम्रो मान्छे जान्छ जाओस् कि या चाहिँ तपाईँको अरू अरू नसलका मान्छे जाउन्, त्यो पार्टीको मान्छे जान्छन् नि। त्यस कारण पार्टीको नीति त्यहाँ चाहिँ प्रभावी हुनको लागि जनजातिहरूको मागको चाहिँ कानुन, माग अनुसारको कानुन बनाउने या शर्त या पहिचान अनुसारको कानुन बनाउने या चाहिँ नियमावली बनाउने या नीति बनाउने कुरा जनजाति मात्रै गएर चाहिँ के हुने त होइन। त्यस्ता चाहिँ नीतिका पक्षधर पार्टीहरूलाई चाहिँ पार्टीहरू हुनु पऱ्यो, पार्टी त्यो पक्षधर बनाउनु पऱ्यो क्या। पार्टीभित्र फेरि गुटबन्दी छ, अनि त्यो गुटभित्र एउटा गुटमा लागेपछि अर्को गुटको मान्छेले चाहिँ आफ्नै खुट्टा पञ्चर हान्ने छ भने हुन्न भन्छ, हुन्छ भनिदिन्छ त्यो गुटको स्वार्थमा। यस्ता कुराबाट मुक्त हुने आदिवासीहरू आफ्नो पार्टीको पक्षमा लाग्ने, तर पार्टीको नीति चाहिँ आफ्नो पक्षमा पनि पारेर जोडबल गर्ने, त्यही भएर त्यहीँभित्रबाट। आजको म सञ्चार मन्त्री म छु, योभन्दा अगाडि चाहिँ एकपल्ट पारद भयो, अर्को एकपल्ट कुनै के अरे व्यक्ति भयो, तर प्रायः जसो चाहिँ यही जातिको आउँछ भन्ने छैन। जुन जातिको आए पनि जुन पार्टीको आयो भने आदिवासीको हित हुने चाहिँ काम बनाउनु गर्नु पऱ्यो, आदिवासी हित हुने कानुन गर्नु पऱ्यो, लिगु गर्नु पऱ्यो भन्ने कुरामा हाम्रो ध्यान जानु पऱ्यो क्या। प्रत्यक्ष निर्वाचन हुने प्रणालीमा गयो भने के अरे बहुमत प्राप्त गर्न सजिलो हुन्छ कि दलहरूलाई भन्ने चाहिँ दलबाट त। अहिना मंत्री गुरुङ संविधान में सबके अधिकार के बात उल्लेख केलो पर एहिके व्यवहार में लागू कर लेल नीति कानून आवश्यक रहला से एहि दिस सबके ध्यान केंद्रित होबय पड़त जिक्र केलथि। साफ U20 championship रवि दिन से काठमांडू में शुरू भ रहल अछि। एन्फा दक्षिण एशियाली फुटबॉल महासंघ के कैलेंडर अनुसार रवि दिन से शुरू होबय लागल चैंपियनशिप भाद्र 12 गते धरि चलत। साफ U20 championship में नेपाल के साथे बांग्लादेश, श्रीलंका, भारत, मालदीव्स आ भूटान समेत सहभागी रहल अछि। चैंपियनशिप में नेपाली टोली उत्कृष्ट प्रदर्शन करत नतीजा समेत अपन पक्ष में आनब जानकारी करौने अछि। चैंपियनशिप एहिसँ पहिने शनिदिन एन्फा कम्प्लेक्स तादो बाटो में आयोजित प्री मैच कॉन्फ्रेंस में नेपाली राष्ट्रीय टोली के कप्तान कुशल देउवा प्रशिक्षण नीक भेल आ मैत्रीपूर्ण खेल समय समेत नीक नतीजा अयलासँ उच्च मनोबल के साथ मैदान में उतरब जिक्र केलनि। साफ U20 championship के दबाव के सामना कर अपने सब तैयार रहल हिनकर कहब छल। अहिना नेपाली U20 राष्ट्रीय फुटबॉल टोली के मुख्य प्रशिक्षक उर्जन श्रेष्ठ नेपाली टोली नीक खेल को देखायत जानकारी देने छथि। रिजल्ट्सहरू एकदम राम्रो आएको छ अनि हाम्रो पोजिटिभ रिजल्ट साथै त्यस्तै मोटिभ छ होइन हाम्रो, अनि मेन्टालिटी नै स्ट्रङ छ योचोटि, अनि हाम्रो टिमको स्ट्रेन्थ नै युनिटी छ। एनएसएल प्लेयर्सहरू अनि एक्सपोजर 5 प्लेयर्सहरू पनि यो स्क्वाडमा छ, अनि त्यही भएर चाहिँ हाम्रो यो चाहिँ स्पोर्ट्स टिम नै छ। अनि I think we can handle the pressure. त्यही वातावरण नै हामीले बनाइरहेको छौँ। हामीले अब अन्दाजै भन्दा पनि हामीले आफ्नो गेम हजुरहरूलाई ग्राउन्डमा सो गरेर देखाउँदाखेरि अझ यसलाई चाहिँ हामीले राम्रो होला जस्तो लाग्छ होइन। किन भन्ने भन्दा पनि हामीले त्यो चिजलाई ग्राउन्डमा कोचले काम गरेको, प्लेयरहरूले मिहिनेत गरेको चिज चाहिँ हामीले ग्राउन्डमा देखाउनु पायो भने चाहिँ त्यसको जवाब चाहिँ हजुरले पाउनुहुन्छ जस्तो लाग्छ। अहिले त त्यो दर्शक भनेको आफ्नो 12 प्लेयर हो, हाम्रो होममा भइराखेको छ, तर हामीले दर्शक कम भयो भने हामी 12 प्लेयरहरूको कम भएको जस्तो हामी फिल गर्छौँ। त्यसले हामीलाई त्यसले केही त असर त एकदम पार्छ, त्यो अपोनेन्टलाई राम्रो गर्छ तर हामीलाई एकदम असर पार्छ। हामीले त दर्शक कम भएको भए हामी 11 होइन 12 खेलिरहेको हुन्थ्यो, तर हामी 11 होइन अब हाफ मात्रै खेलेको जस्तो फिल। किन जब दर्शकको आवाज आउँछ, साउन्ड आउँछ, अब प्लेयरहरूले मोटिभेट भएर तपाईँको 100% खेल्छ है। त्यो चिजहरू पनि हामीले त्यसमा चाहिँ अब एकदम अब कमी कमजोरी दर्शकको फर्स्ट टाइमले गरिने, अब यो दर्शक त्यति हुँदैन। नेपाल उद्घाटन खेल में रवि दिन श्रीलंका संग प्रतिस्पर्धा कर लागल अछि। नेपाल आ श्रीलंका रहल समूह एक खेल में बांग्लादेश समेत रहल अछि। अहिना दोसर समूह में साबिक विजेता भारत, मालदीव्स आ भूटान रहल त खेल सब इन्फा कम्प्लेक्स सादो बाटो में होबो इन्फा द्वारा जानकारी कराओल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।